झंझारपुरके नामके विषयमे बूढ़ बुजुर्ग सब कहै छथिन जे बहुत पहिले जखन पृथ्वीराज चौहान जे अजमेर आ दिल्ली दुनू जगहके राजा छलथि, लेकिन हुनकर साम्राज्यपर सेनापति बोरीके द्वारा हमला कए देल गेल, जाहिमे पृथ्वीराज चौहान ओ युद्ध हारि गेला। हारि गेलाके बाद हुनकर सबटा चन्देल राजपूत सैनिक भारतके अलग अलग क्षेत्रमे चलिके अपन डेरा ढूँढनाइ शुरू केलथि। एहनेमे महोबाके चन्देल राजपूत, जिनकर नाम सरदार जुझारू सिंह छलनि, अपन आशियाना झंझारपुरमे डाललथि। बस एतहिसँ ई जगहके नाम जुझारपुर भऽ गेल, जे धीरे धीरे झंझारपुरमे परिवर्तित भऽ गेल। अहाँ सबके बता दी कि झंझारपुरके गेटवे ऑफ कोशी सेहो कहल जाइए। शायद अहाँ सबके पता हैत जे झंझारपुरके मिथिलेशके राजधानी होइके गौरव सेहो प्राप्त यऽ। बहुत पहिले एतऽ ताम्बाके बर्तनके निर्माण बहुत भारी मात्रामे होइ छलै हँ।